ओहि पर्ची पर मे की सब लिखल छै हम अहाँ सबके सुना दी। भाग संख्या 196 कॉमा 80 बेनीपुर, दिनांक 17/7/2025, क्रमांक संख्या एहिमे पूरा देल छै। मतदाता सूचीमे जे क्रमांक संख्या छै से क्रमांक सूची देल छै। नाम छै एहिमे, मतदाता का नाम वृंदा देवी, रामसिया यादव, रासो देवी, अजय यादव, संजना देवी, विक्रम यादव, ममता कुमारी। एहि प्रकारसँ जे छै से एहिठमा पूरा नाम छै। पिता और पति के नाम छै एहिठमा, और हटाने जाने का हटाए जाने का कारण एबसेंट, यानी ई सब व्यक्ति गाममे नहि छथिन, ताहि कारणसँ नाम हटल छै। एहि एहि कागजके अनुसार, ई जे एहिठमा साटल छै ताहिके अनुसार एहिपर मे लिखल छै जे हटाए जाने का कारण एबसेंट, लेकिन एहिठमा अच्छा ई सब गोटा गाँवमे छथिन एखन? बहुत आदमी हइए है गाँव में। बहुत आदमी गाममे छथिन, तऽ ओ बी एल ओ सँ ई नहि कहलखिन या जे भाइ हमसब तऽ गाँवमे छी? अब ई बात हम नहि कहब जे कहलकै हन कि नहि कहलकै हन, बगैर बुझल हम केना लेकिन गाँवमे छथिन। गाँवमे तऽ देख रहल छियै छै। एहि कागज पर एबसेंट लिखल छै। हँ, अब जे लिखल होइ, लेकिन हम ई नहि कहब जे कहलखिन हन कि नहि, बगैर बुझल हम कैसे कहि दी। लेकिन आदमीके देख रहल छियै जे मौजूद छै गाँवमे। स्थानीय आदमी सब संग जहन बातचीत केलहुँ या तऽ कहलथि यऽ जे ई सब व्यक्ति गाममे छथिन। ई चूँकि ई लिस्ट जहन हम देखलियै हन तऽ तैँ सोचलहुँ जे नहि, अहाँ सबके ई देखाबी। ई लिस्ट एहिठमा चिपकायल छै, एहिपर मे सबटा क्रमांक सूची देखै छियै, 70, 71, 72, 104, 153, 323, 356, 362, 364, मतलब एहि प्रकारसँ ई पूरा सीरियल नंबर देल छै। और ई पूरा नाम जे छै से मतदाता सूचीसँ काटि कऽ हटा देल गेल छै। हटाबैके कारणमे एहि जगह पर मे एबसेंट रिप्रेजेंट ई सबटा चीज देल छै। आ बाकी स्थानीय व्यक्ति सब कहलथि जे ई व्यक्ति सब गाममे छथिन, ई सब गाममे छथिन। तकरा बाद जे छै से नाम कटि गेलैए। आब अहाँ सब सोचि लियौ। अच्छा, अहाँ सबके तरफ बी एल ओ एखन जे छै से कागज पत्तर मांगैके लेल जे आयल छलखिन यऽ, मास्टर साहब सब जे बी एल ओ हेता, ओ वोटर लिस्ट के जे नाम जोड़ै छथिन, अथी सब करै छथिन, ओ सब अहाँ सबसँ कागज पत्तर मांगै लए आयल छलथि? लऽ गेल मांगि के आ देलक छलै, आ लऽ गेल मांगि के। ओकर रसीद फेनो के कहै छै मांगि के आनै लए। ओ रसीद अहाँ सबके नहि देलथि? नहि देलक हन। बी एल ओ अहाँ सबके रसीद नहि देलथि यऽ? नहि देलक हन। फॉर्म अहाँ सब अपने भरि के देने रहियै कि वएह सब भरलखिन? फॉर्म अपनो भरि के देलियै आ अपनो भरलखिन। ओ सब अपनेहो भरलखिन, अहाँ सबसँ पूछि पूछि के भरलखिन? हँ। एक बात सुनियौ। जी। वोटर लिस्टमे जिन्दा छै आ वृद्धा पेंशन लए जकर नाम खोटै छै से काटि दै छै आधार कार्ड पर, आ ओ 600 रुपैआ, 1200 खर्चा केलहुँ हन, आ गलत सरकार छै के नहि भेटै छै ओहि जनानीके रुपैआ। मतलब आदमी जिंदा छथिन, वोटर लिस्ट में नाम नहि छनि। वोटर छओ छओ लिस्टमे नाम नाम गेलै। छै, नाम आबि गेलै। पत्नीके नाम छै। अच्छा, अहाँके हुनका नहि भेटै छनि? नहि। वृद्धा पेंशन सब नहि भेटै छनि? नहि, जाहिमे सेट केलकै ताहिमे नाम भेलै, मिललै दू चारि खेपी, आ तकर बाद कहियो नहि भेट रहलै हन। छरपटा आबै छियै, बलौक जाइ छियै, कतऽ जाइ छियै, किछो नहि होइ छै। जतऽ जाइ छियै ततऽ कहै छियै रुपैआ लाबऽ ने, भेट जेतऽ काल्हि खुना। अच्छा, रुपैआ रुपैआ मांगै छै? हँ। देखियौ, एकटा ई बुजुर्ग, बुजुर्ग, अहाँके उमर कते हत लगभग? उमेर 60-70 के छै उमेर। से तऽ लगभग 70 बरस कहबे केलथि। या ओनाहु वीडियोमे अहाँ सब देख कऽ अहूँ सब अंदाजा लगा सकै छियै, लगभग 70 बरस। हिनकर पत्नी लगभग 5 साल कम हेतनि उमर, सएह हेतनि। आ वृद्धा पेंशन नहि भेटै छै, जखन कि 50 सालके बादे वृद्धा पेंशन दैके सरकारके नियम छै। वोटर लिस्टमे नाम किया आयल हमरा ओहि पत्नीके? तऽ वोटर लिस्टमे नाम आयत तकर बादे ने सुविधा भेटत। हँ, तऽ एलै हन नाम, वएह ने पूछै छी। नहि आयल हन? एलै हन ने। एलैया नाम? हँ। पहिले नहि छलैया? आ ओहि वृद्धा पेंशनमे किया काटि दै छै? अच्छा, वृद्धा पेंशन मे काटि देने छथिन आ वोटर लिस्ट मे नाम छै। हँ। तऽ एहिके लऽ कऽ ब्लॉको अहाँ सब गेलियै तऽ अहाँ सब पाइ मंगलथि? पाइ लऽ लेलक आ नहि पाइ लेबो केलथि? लेलक 1200 रुपया। 1200 टाका? हँ। कोन ब्लॉक, कोन ब्लॉक मे? हैया बहेरी ब्लॉकमे। बहेरी ब्लॉक? हँ। देखियौ, एकटा आम किसान छथि, बुजुर्ग किसान छथिन। ई जखन अपन पत्नीके वृद्धा पेंशनके लेल आवाज उठाबै लए बहेरी गेलखिन तऽ हुनकासँ 1200 टाका लेल गेलनि आ तकरा बावजूदो जे छै से आइ तक वृद्धा पेंशन नहि भेटलनि यऽ, एखन तक नहि भेटैए। नहि भेटै छै। छरपटा आबै छियै अहाँ सना काबिल आदमी, पाइ लाबू। हमसब तऽ किनकोसँ पाइ नहि मांगै छियनि। अहाँ कहै छी अहीं सनक काबिल आदमी, हमसब तऽ नहि पाइ मांगलहुँ हन। एखन अहाँ सबसँ बातचीत केलहुँ, कोनो पाइ मांगलहुँ या किनकोसँ? यौ, सरकार केकरे बोरे बोरे नून आ केकरे रोटियो पर नहि नून, उएह सरकार सब खेलबा करै छै।